हे ये छोरा के स्कूल तिस्कुल नहि खोलते आबिए भरि भरि दिन छोरा खेलाइते रहै छै पढ़ाइ लिखाइ तऽ साफे बिसरि गेलै ये की हेतै ई? एतऽ खाय लए लोकके समस्या छै लोक टना टन टना टन टना टन मरि रहल छै आ तोरा छोड़े के स्कूल बाप रे जेना केना छोड़ा के अथी वैज्ञानिक बनेबही हे तऽ पढ़तै लिखतै नहि तऽ कथी भए खेलते रहतै भरि दिना हाँ आब कते दिना ई रहतै नहि रहतै तऽ कथी करतै छोरा ओहि रंग रहतै हाँ तो पढ़ा नहीं थे छोड़ा के ए बी सी डी तहाँ से अथी कथी कथी से पढ़ा ना तऽ हमरा पढ़ै ला हेतियै तऽ ओहि रंग खेलै लए दैतियै ओकरा कि पढ़ातियै अपनो तऽ तहिनहिए छी कथी का घोचा में छियै कथी का घोचा में ए माँ बरेन खा के छोड़ देना जी हे रौ तू तऽ घर से नहि एको दम निकलै छी रामलाल केना करबै केना के तोहर दिन कटतौ कोनो राज काज नहि करऽ जाइ छी घरमे घोसरल रहै छी कनियो ने तोरा कुछो कहै छौ जे हँ कथी लए घरमे बैठल छियै आ किया ने कोनो काम करऽ जाइ छियै कनियो ने कहै छौ की कहब माँ घर में नहीं नून छै नहीं तेल छै नहीं साबुन छै नहीं शैम्पू छै अंगना जे बहारबै से एकटा झाड़ू नहीं छै कहू हम की करबै आ ओतेक तऽ कहै छियै कोनो नहीं कहै छियै हाँ नून नहीं छै तेल नहीं छै आ चल जेबी बाप बैठना अनबी नहीं था ए हमरा बापे आनि आनि के देतै अहाँ कथी ला छी हाँ हाँ वाली या ऊँ वाली अहाँ कथी छी तऽ तू कथी ले छी तऽ हम की करबै ये कहू तऽ हम की करब एक घंटा कनिया बहरिया तऽ छान मारना पुरै छै अये नहि जकर घर में मरद छै से तऽ मौगी कमैला मरद घर में बैठल रहतै नहि कहू मौगी करके देत खाला अहाँके आ तो ई ले मरद बन जो देख छिनाक लागी अहाँ मरद छी तऽ हम अथी कला बनबै मरद ये बन जो ना कनी कला हमरे सीट पे आता तऽ हम अहाँके सीट में जा की करबै जो ठेला चलेला सब दिना ई बकलेले रहत बकलेले रहत एकरा दिमाग नहि छौ उठ एहिठामसँ चल दुआरि पर तोरा छौ ना हमरा तऽ दिमाग छै तब ने पोसि पालि कऽ जमान बनेलियौ चल तऽ आदमी के कोन टेंशन में बैठल रहे छी यार तऽ कोन टेंशन में छियै ये कहाँ जाइ छियै कमाइ ला टेंशन कथी के टेंशन लेने छी अरे अच्छा, ई बंदी में कतऽ जेतऽ कमबै लए ओहो कतेक ओकरा मच्छर दुनू सास पुतोह अहूँ तहिनाए छियै घरमे ओकरा पर बजै छियै एखन हमरा पर बजै छियै ओकरा पर बजबै ने ओ घरमे बैठल रहै छै कोनो नहि निकलै छै दू चारि गोरा लगमे बैठतै उठतै तब ने ओहो दू चारि रंगके बुद्धि सीखतै तऽ घर घोसरा भए गेलै अरे ककरो से कम बुद्धि सीखने छै रामलाल चल निकल बुद्धि एहन छै कि घरे पर बैठल हवा देहमे बुद्धि तोरा तोरा छौ बुद्धि हमरा बुद्धि नहि छै भनसा खाली करे के बुद्धि छौ नून तेल हल्दी मरचाई सेट गेलै तकर बुद्धि छौ तोरा तऽ हे तऽ उ सब के करतै पूरा अहाँ ने करबै ये दोसर जनम माँ हम एबो घर वाली आ तू अइयो घर वाला हाँ तब देखब कलंक साधै छी आ तब देखब हम कलंक करै छी आ, कहे धान पमारो कि नाक समारो ए ना ना हाथ ने चमकाऊ हमरो होइ छै हाथ चमकावे ला बुझलियै कि नहि घर में जे सब चीज सठा लगतो मैं तो है एना कटमा की दे तू हाँ हाँ निकल चल तऽ सठे ला दै छियै कथी ला घर में बात ओहो कनिया एकटा जय जे कहै हमरा छै एक रति ने सोहाय छै गली आ हमरा बड सोहाय छियै अहाँ बैठल रहू ओहे रंगे बुझलियै कि नहि आ चल जो जो जाइ छियै आब तू नहि जोड़ चित के लाबही हम नहि जोड़ चित के लाबबै तऽ ओ कनिया बहुरिया कतऽसँ लाबतै ओकरा लगमे पैसो होना चाही ने उधार दोकान एते जे से कथी छी उधारे क्या देना आनतो उधारे हाँ ओकरा पैसा देबही गनि कऽ जे हले जो जोड़ चित के लागत तब ने जेतौ एकर बोली हमरा नहीं सोहाय छौ मैं ए सुनू ना ओ बेचना के जे लेने रहिए 150 टका उधारी अब दुकान में कहिया देबै ओकरा पैसा आबैया 10 टा मुँह झाड़ झाड़ के बात कहिया नीक लगैया सुनै ला हम असगरे खाइ छै तू नहीं दलमा हम लेने छी ए ए तऽ हम लेने छी तऽ हम की करबै हम तऽ घरे भर न करके देब बाहर के काम तऽ अहाँ ने करबै पैसा अहाँ ने देबै इनके पैसा वाली गए सवाली के करै छै नीक कहै छै तऽ मुँह करम झाड़ झाड़ के बोले लगै छै भरि लॉकडाउन तू हमरा एहिठिना चलि जा चलि जो बाबू एहिठी कथी ला जो बाबू एहिठिना बियाह करके ले आए घर जो बाबू एहिठिना हमे नहि करने जो बियाह तियाह नहि बाजी ओना लोग सुनतो कहतो ई दुनू प्राणी के पटरी नहि खाइ छै हमरा खाइत नहि नीक लगैए आइ काल्हिमे बुझली की देखै छी सुखाले सुखाले जाइ छी टेंशन से ए अपना देखै छै केहन सुखायल जाइ छै आ हमरा कोई देखै छै कनिया के फूल सुंघी फूल सुंघी। हाँ तऽ लड़ाइ हेतै तऽ एकरा से हटि जेबै हम। तऽ मारि करबे, ओहो छै जबरदस्ती आ तू छै जबरदस्ती। जबर दै छै जे मुड़ी पकड़ के घुरा देबै ओकरे ना। घुराबू तऽ मुड़ी पकड़ के सस्ता बुझाया मुड़ी। हाँ ये देखै छी शान टीवी नहीं गम से साग के मुड़ी छै पकड़वा घुमा देबै। तोरा जे छै तोरा हम हटिया में ले जाके नहीं बेच देलियो तऽ फाड़ि के दिलियो कहने रहियो। बोले छै जे अहीं के दादा के पूरा खानदान के जाके बेचे आब देख ले देख ले ले देख ले। हे ओहन बात केना के बाजै छौ? नहीं आ बेटा बजै छै तऽ बाप दादा के ना हे ओकरा तऽ जवान चलबै छी। लड़ै तऽ चलेबै ने जवान ओहन बोली कतला बोलै छियै? बाप दादा के ना केना के लै छौ लाइ नहि छौ? हैं नहीं अपन मौगी के बेचे तऽ बाजार में गहूँ बेचतै। तऽ बड नीक करतै। ओ तऽ खिसियाइ छौ, ओकरा रीस उठल छै तोरा कहै छौ कहूँ बेच। मारबो ना ए बातो बुझि चिन्हबो करै छी। चिन्है छियै ना, घर घोसरा घर में बैठाल रह खाइत रह ने खाली पड़ल रह बिछान पर। भेलै कथी हल्ला छै रे दुआर पर रे बुआ रे? कथी हल्ला करै छै रे? ओतऽ तखने तखन हम जीरा आरू की काफी कहै छै तेजपत्ता आरू। ए मम्मी गे एक चीज याद पड़ गेलौ। की पहिने भेलौ? तेजपत्ता के कमी रहो ना। हाँ रे बुआ रे दाल में ठोक लेबे आ तेजपत्ता खातिर। देख हम टिकली पकड़लिए। अरे बुआ छोड़ दे टिकली के छोड़ दे। ए तऽ गप चले जे किछो तऽ टिकली पकड़ै ए छी। जान ने मारही टिकली के उड़ा देबो ने। हे अली अरे कथी वाला छै बुआ रे? उ तेजपत्ता आरू छै। अरे मैं देखी तऽ कथी कथी वाला छै। हे कहै छै तेजपत्ता वाला छै चल। हे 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 हमरा नहि कर अंगुरी काटि लेबो। चल चल देखी हे मने अंगुरी काटि लेबै। भरि गाड़ी लागे एलै या भरि गाड़ी दुई गोड़ा छै। कथी कथी छै देखी? तेजपत्ता छै झाड़ू छै बढ़ैन छै जीर मरी।